है तोरा सबके याय हाँ अपन जे विद्यार्थी के क्रियाक्रम होइ है से सिखबै छी। होतै मैडम। देखी पढ़ाई लिखाई पढ़ला लिखला से आदमी जब मनुख बनि जेतै तऽ बनि जेतै। तऽ मैडम पढ़ला लिखला से मनुख नहीं बने है। है ज्ञान चाही, ज्ञान, ज्ञान के लेल लोग पढ़े है। आ मनुख के अपन घर परिवार में जे करऽ चाहे से सुन। लड़का सबके लेल जते विद्यार्थी सब है पढ़ऽ वाला सबके लेल तकरा सबके पुरनका जमाना में हम सब जब पढ़े छलियै तहिया हमरा सबके गुरुजी सिखेने छलै। हाँ। कहै छलै कथी? कथी? विद्यार्थी के लक्षण 5 गो हुआ चाही। कथी? कथी सब? काग चेष्टा बको ध्यानम स्वान निद्रा तथैव च अल्पहारी गृह त्यागी ई पंच लक्षणम। कथी बुझलै? जमा गे ई मंत्र तर ई धामी सब पढ़ैत। है, है। दिमाग नहीं है। धामी नहीं पढ़ी, पंडित जी सब पढ़ैत रहे। तो तैयारो छे, गोबर छे, गोबर। बक तोरा सबके कुछ नहीं पता हो, हमरा पता है। कहियो कहिया? पता? हे ई मंत्र नहीं, हाँ। भिखारी सब पढ़ैत रहे है। तो तैयारो गेल गुजरल छे। ऐ? आ तोरा गधा कथी हो? ई ना हमरा कुछो नहीं बुझल। सुन हम कहै छियौ, ऐ? कहै छै काग चेष्टा, कौआ के देखलियै देह में कुछो लागल नहीं, ओ भोरे भोरे अपन आवाज के का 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 आवाज फ्रेश करे है, देह एकदम ओकर सफा रहे है। मैडम ओ साबुन लग नहाई कि शैम्पू लग? तोहर बाप जे शैम्पू दैए कि ना ओहि लग नहाई। ई बीचे बाप में सुनऽ से पहिले बक बक बाजऽ लागल। तब कहलियो बको ध्यान, मतलब बोकला गाछ पर रहे है या माछ के पानि में देख ली। तहिना विद्यार्थी के किताब पर ध्यान बकोध्या बोकला जकाँ दिया चाही। हाँ, हम तऽ तऽ ध्यान मैडम, दै छियै बालू। बोकला जकाँ लोल कहाँ एलै? तोर सब तऽ कोनो जोग रखने छै तोर सब। हाँ, ई नीक। एकटा हमही नीक छी ने? हाँ, तो बड़ नीक छै। देखी ओहिके बाद कहलहुँ अल्पहारी गृह त्याग, जकरा आधे पेट खेनाइ होइ है ओकर धौना नीचा रहे झुकल, ओकरा पढ़ऽ में मन लगतै। गे माँ गे, हम तऽ आधा पेट नहि खेबै, हमरा भूख लागि रह ना भोकली जकाँ बेका हाथी भऽ ना जो भाई बाबू के कैला करेज खाइ छी। हाँ अपना घर पर रहि कऽ कोनो विद्यार्थी पढ़ि नहि सकैया। जेना मास्टर भेलै, डॉक्टर भेलै, ओ यदि चाहते अपना बच्चा के अपना घर पर पढ़ाबी तऽ माया जाल धिया पुता के पढ़ऽ नहि देतै। तऽ मैडम हम सब घरे रहै छी तऽ कहियो नहि पढ़ सकबै। तऽ घरे पढ़े पढ़बिते तब तू एतऽ थोड़बे अबिते। गृह त्यागी मतलब घर त्याग कऽ दोसर ठमान ई विद्यालय भेलौ तोहर सबके, ई मंदिर भेलौ। बुझलै? गे माँ गे, तऽ घंटी काहे कऽ टांगल? हाँ। ई पागल है। बात नहीं बुझैया, जे जे देले सब पढ़ैया। तो सब कुछो नहीं छै, पढ़बे तऽ पंडित होबे आ नहीं पढ़बे तऽ सिलौट होबे। नहीं हम पढ़बै। मैडम। हाँ बौआ। सुगिया नहीं आयल पढ़? दूर कथी तो सुगिया के बात करै छै रे? हफ्ता में तऽ एक दिना 2 दिना अबै हवा, सब दिना छुट्टिए मारी। सब दिन छुट्टिए मारी है। कथी महीना में 10 दिन पढ़े हौ? कहै है जे हमरा भैया कहैया घास लाबला, तऽ हमर भौजी कहैया जाओ बकरी में गाय में। अरे मैडम केहन बात करै छी, हम तऽ दिन भरि रहै छी काम में, बुझलियै? एके गो कपड़ा लगा कऽ ओ सब दिना अबै है आ कहै छियै तऽ कहै है कथी जे नहाय छियै तऽ हमर भौजी भैया बात कहैया। कही ई कोनो बात भेलियै? आँय, नहौतै तऽ हम बात कहबै। हम चाहै छी हमर बहिन बेसी पढ़े लिखे, हम सब नहीं पढ़ सकली। हाँ तऽ बजेने अभी न रखबी न, अखन ला न दै छौ 4 डंटा धऽ कऽ। अच्छा हम जाइ छी घरे आ तब ओकर खबर लै छी। जो। मैडम यै, एहि बोरा पर हम नहि अटै छी, देखै छियै? एना कर, काल्हि से तो सीरक तोसक तकिया सब चीज लऽ कऽ अबिहे तऽ आराम करिहे सुतिहे। होता? खा खा कऽ पसरि गेल है। पढ़ना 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 गधा से पढ़ना। सुगिया, सुगिया। कथी भेल यौ? कैला ओते हल्ला करै छी? सुगिया कहाँ? खाना बनबी है। खाना बनबी है? हाँ। बजा कर। कैला? बजा ना। सुगिया। हाँ भौजी। ये तो आओ भैया बजबै ह। हाँ भैया चलि एल ह। एने आना ये। पढ़ऽ कहाँ गेलियै? पढ़ छुट्टी भऽ गेल, हम गेल छलियै। ए छुट्टी भऽ गेल या? तू गेल छलिया? ए बड़ बढ़िया। चुप चुप एकदम चुप। अपने मने मारी, हम कतौ नहीं गेलियै। कोना मार छियै? हम पागल छियै, अपने मने मारै छियौ। ए ए एंदा ना आइ हम झूठ बाजै छियै? अभी ते ओहि समय लिए काकी पढ़बी छलै, सब आदमी पढ़ी है आ तू सब दिन बहाना बना के जब पढ़न जाइ छी, बोलू पढ़ेबे नहि करी मैडम। का बहाना बनबै छी? गेल छलियै। बजतै उ गेल होतै नहीं होतै मैडम तै दुआरे नहीं नहीं कहतै नहीं ऊ नहीं झूठ बजी हम झूठ बजै छियै हम ओए नहीं गेल छलियै बुझले ना भौजी से पूछो चढ़ा ना बढ़ा के गेल धऽ देने छलियै छियै ए, तू बजते छै मारबो थप्पड़ ना ले कॉपी ले किताब ले सांसो भऽ के गेल छलियै या गेल छलियै हम एकटा बात कहू तऽ हम चाहै छी हमर बहिन पढ़ि लिख ले हम कमाइ छी केकरा लागी आइ यै जर जवान बहिन के जवाना मारै छी यहाँ के नीक लगैया कतौ भागि गेली तब कतऽ तक तू सोच ले छै आँय धिया पुता ऊ बेसी नहीं सोच चल चल हम जाइ छी चल ऐ खाना बनाओ अहाँ होतै आ तहिना कहै छियै मैडम देखियौ ना एकटा चीज हम बनेली है ई बन मैडम पहिने तो सब ई सब करै छियै ऐ, फेक फेक ई दिल से ललुआ हम तोड़ि देबौ हँ सब एको गो नहि पढ़ऽ वाला है सब गदहा गदही सब चलि आयल है एहिठाम ई घास काटनी सब एक नंबर सुनू ना ऐ, जाउ ने यहाँ घरे जाउ ने कैला माथा खाइ छी देखै विद्यार्थी पढ़बै छियै भाई खाली विद्यार्थी हम कथी लगबै कनिका अंगना में आओ ने बात करके है जाउ अखरी नहि आब जाउ तो चालू ना आ देखलू हमरा पित्त नहि लहरा हाँ तऽ बात तो करे के कहै छी चले ला तऽ नहीं ये जाय भरि राति बतियाएब ना अखन विद्यार्थी सबके पढ़बऽ के टाइम है अरे विद्यार्थी रहबे करते कि उठ के भाग जेतै मैडम अहाँ अपना पति के अथी काका के एनाहिते बजबै छियै नहि अखनी कहै छियै कनिका काल के बाद में ठीक है मन से कर आइ अबै छी ए तो सब पढ़े जा चल पढ़े जा तो सब पढ़े पर ध्यान दही ये उ वाला पुल बनो ना रुक ना गई ढिमकी गई सुन हाँ मैडम चल गेल घरे अंतराक्षी खेल अपना सब मारबो ने एकटा थप्पड़ हम नहीं खेल छी तोरा गई ढिमकी हाँ कलकतिया वाली काकी के मैडम क्या उ जब काका आई बंटू कते नीक लगैत रहे बुढ़बा छोटे न पैक गेलै कथी भेल कैला ना हल्ला कर बड़का मास्टराइन बनै छियै कथी अहाँ के मतलब है से हमरा कहू वैसे कते सब दिना खाली पढ़ेबते लिखेबते रहबै आ घर में के खाना बनेतै आँय? आँय? एहिके मतलब हम पढ़ेबो करू आ खानो बना घरो के काम बाहरो के काम कथी बुझै छी अहाँ हमरा इज्जत नहि करै छियै कोरती अरे के इज्जत करे अहाँ के आँय? है खबरदार पढ़ल लिखल आदमी छी अहाँ हाँ। विद्यार्थी के हम पढ़ाबै छी अपने से बना लू तऽ बजर गिर पड़त हाथ में तीन चार गो विद्यार्थी के बना पढ़ा के कोन कलेक्टर बन जेबै अहाँ आँय आ उ विद्यार्थी सब कथी कह लेतै गय दैया गय हमरा इज्जत नहि टांग छक देखी ना दस टोला वाला के मास्टर है पढ़बै है तो ओकर दूरा से लऽ के दरवाजा तक ला भरल है विद्यार्थी से तो वाला का पाँच छः टा तऽ हो खाली खिस्सा कहानी कहानी कहैत रहै छियै भऽ गेलै देख लू कोई जे आगा पाछा सुनतै ना हाँ। तऽ सीधा दू फक्का चीर देब आ छोड़ि देब जेहो दू पाइ अबैया ने सेहो नहि आयत रह भीख मंगत कटोरी लगा केहन केहन करम जरुआ भऽ गेलै कपार में केहन भऽ गेलै कोढ़िला खा जेबो हम से कहि दै छियै ए ओए बच्चा सबके भविष्य से कैला खिलवाड़ कर छी तू आय एकटा बात कहता तोरे खिस्सा कहानी परीक्षा में लिखता देख लू हमरा जे दू पाइ अबैया तऽ अहाँके जरनी पड़ैया ओहि बातके बुझलियै ने हम महटराइन छी हमरा चारि गो आदमी इज्जत करैया महटराइन महटराइन कहैया अहाँके जरनी पड़ैया मार के डर से वो सब कहे बुझलिए ने देखू हमर वैल्यू डाउन नहि करू अलहुआ के भेलू डन भेलू बन चल हवा के हम खाइए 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 जेबी हम खा जेबू से कहि दै छियै हमरा जखने कोइ मैडम मैडम कहैया तकरा गाड़ में या पाव बारि दैया एकरा हमरा कहिया चुप तो वाह भाई छी हम पढ़े वाला तो कम खोतैयो नहि खोतैयो बस आब ये ले तो दागि देब रो भाई ई कोन मास्टर आइल त हमरा बियाह भ गेलै बच्चा जहिया से तहिया से हमरा घर में दुखे पड़े है गोलगप्पा रे हाँ भैया रे काकी कहाँ रे वाली काकी केना कहै छह तो कथी कहिए ओ बा, हम सब ओकरा मैडम कहै छ तू काकी कहै छ देख काकी कही ना तो ओकरा देह में सीधा आगि लग जाए तोरा सबके बात से आग लगतो केला तू सब विद्यार्थी छी हम तो विद्यार्थी नहीं छी ना तो कथी छह हे हम कथी छी हम काम करे वाला आदमी छी ए, तू बैठ। कथी छह त बैठ ना कथी छह ए, हम विद्यार्थी नहीं छी काहे काकी तो कथी छह ए, चुप रह कथी छह कह नहीं कुछो कहो ना कहो ना काकी अरे वाह हाँ तोरा इहे कुर्सी भेटलौ आ कुर्सी हरपा बेलाय गेलै मैडम उठ ये उठ काकी के ना My पिता गेल त तो कुर्सी पर केना बैठे छै रे आँय मैडम के इज्जतो नहि करै छै चाहिए देखी मैडम छे तू विद्यार्थी सबके लागी हमरा लागी तऽ काकी छै ना। काकी दोसर काल कहिए, पढ़ काल में विद्यार्थी सब करे चस्कभी। आ चल, हम तो से झगड़ा करनी एलो। हमर बहिन पढ़ने आयल छलो ना, ओकरा लग गेलो। आगे है ओकरा ध्यान दे के।